बाबू के खाता में से पैसा निकाल लेबे 50,000 रुपया आ तब दुनु आदमी ऐश मौज करब घूमे ला। आ कमाई छी त की करै छै कोनो छोरी मगी के द दै छै हां से नहीं अपनो पैसा कुछ रखने छी लेकिन अपना पैसा आगे के लिए रखब दुनु आदमी जे बियाह करब ना भाग जेबै परदेश तब ओइ में काम एतै। एक बार दू बार भाग के देखै छियै आ जब नहीं हल्ला भेलै त डायरेक्ट ना भाग जेबै। भाग जेबै। अरे अपना दुनु आदमी के कोई अलग कर सके है की कोई नहीं हम सब तो दिल से प्यार करै छै दिल से ओते लैलो मजनू नहीं केन होते ही रांझा नहीं केन होते सोनी मेहवाल नहीं केन होते कोई नहीं केन होते आ जते हम दुनु केने छै सही बात कहै छी। अहाँ के नहीं देखै छी त हमरा तनियो नहीं मोन लागल। अहाँ के नहीं देखै छी न त रात के हमरा एको नींद नहीं होइत रहै है। आ हमरा को नींद होइत रही हमरा त रात भर छटपटी रे ढुकल के अहाँ के कभी से देखू आ बोला ली। सच ई त लागै छै चॉकलेटिया के बहू छियै आ बुधना के बेटा छियै। My गे मौगी के गे my गे ई के छै ये ई त सनीचरी है कौन देखियो न कनी के छै कनी केकरो कह देते हमरा संग के कह देते त देखियो मर्दाबा घर से निकलना हमरा मुश्किल कर। दिमाग से काम लिया ई अपना सबके देख लेलक ऐसे पहले कि गांव समाज में जाके हल्ला क देत चलू अपना सब एकरे फंसा दै छी। ये जरूरे कोई काम निकालू कोनो बात देख लेलक त कहते जे ई दुनु जंगल में कथी बतियाइ छै चलू चलू अब कोनो रास्ता निकालू त बाप रे हमरा से त मार देते मार खाना। ये बउआ हां की भेल भौजी? हां ये हां हां अहाँ पाम छै नहीं देखलिए ओ खेला ये हम आबै छी खेला देखला कि अपन काम करला ना आबै छियै हमरा खेला से की मतलब? अखनी हम आबै छलिए ने हां तो की कहै छै ओकर चॉकलेटिया के बहू हां आ बुधना के बेटा की करै छलै? बाप रे दुन्नू के चलै छलै लव स्टोरी ये बउआ बाप रे भट्ट जुग चल जा जा यो गौवा समाज सब दौड़े जा जा यो गौवा समाज सब दौड़े देखियो यो खेत में दुनु की करत दौड़े जाओ देखा बन में दिने देखा के बाला मौगी छोरा देखा जा जा आयो दौड़े जा देखियो दुनु एक दूसरे के चिपका मार जा मार दिने देखा देखियो दुनु छोरा मार जाओ मार जाओ मार जाओ शर्म हो गए मार जाओ मार जाओ दुनु पकड़ा कीड़ा कर दुनु पकड़ा छै मार जाओ। अरे हम सब दुनु एक दूसरे के भर बजा के धेने धेने पकड़ने छले हम खेती तामै छली आई हमरा के गांव में नहीं कह दे छै तब छै बन में आबे कर ले पहले एक आदमी त बोलू की भेल अहाँ से झगड़ा केला झगड़ा नहीं करै छै दुनु के देखलिए हम सब पकड़ा पकड़ी कर दुनु एक दूसरे के चिपकल पकड़ ले की बात बेशर्मी बेरला जी का के शर्म नहीं हो हम काम हम नहीं कर सकै छी। बाप रे के कहै छै के भेल काम करै छी का कहै ला एलियै न त हमरे हल्ला कर देलकै देखै देखियो हम आंख से देखलिए अहाँ से देखलिए दुनु के हमर हल्ला नहीं करू गांव में सर समाज है अहाँ सब जैसे मुखिया के पास जाओ पंचायती होते ओइ के बाद समाधान होते अहाँ सब चल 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 हम सब गलती केलियै मुखिया जी लेलिए हमरा सबके फसबेला चलै छलै ओकरा त मोगिया के छोरा के दुनु तीन तरह के फंसा देबै जे ओकरा पंचायत में सजा दिएबै। चल आई हम जानली कि अहाँ के पास अते दिमाग छै। चल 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 चलो मुखिया जी ले चल घसीट के करा ले चल सीट के ले चल दे दगवा दे छै मुखिया जी से ले चल ले चल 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 लेके चल पूछियो ओकरा की छै बात। अरे की बात छौ बाज ने मुखिया जी ई दुनु हां खेती में गुटरगू करे छल गुटरगू करे छै। हां नहीं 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 मुखिया जी ना बोलती जे करै छै से थोड़ी ना कहै छै। नहीं मुखिया जी देखियो हम खेती तामै छले बुझलियै और ई बेचारी है कौन उधर से रास्ता धो के आबै छले बुझलियै। बाप रे बाप ई दुनु जे छथिन आ पता नहीं खजूर के जड़ में की करे छले नहीं करे। देखियो कहावत में है उल्टे चोर को तो चुप रहू अहाँ सब सब अपना आंख से देखलिए दुनु आदमी ई आबै छले ओन्नी से हम आबै छले एन्नी से देखलिए दुनु के भरि पाजा के धेने त हम कहलिए देखियो ने फन्ना के बा फन्ना के बेटा गाछी में गाछी में ये की नहीं पहले अहाँ हमर बात सुन लिअ। हां बाजू। हम जाय छलिए पर्दा पोस करै ले हां हम ओने से आबै छली त ई दुनु खजूर के जड़ में देखियो देखियो हमरा सब के जड़ लगा देखियो शर्म त करू शर्म करू ला बेशर्मी कहाँ के नीला जी हमरा कहाँ दुनु आदमी के केते चार चोरी के मार मार लगने छी देह आर फोड़ देखै छै देखियो, देखियो। दुनु से बहुत देखियो हां देख लियो। अच्छा सुनू अहाँ सब कनि चुप रहू हम पहिले हिनका सब बतिया लै छियै। मुखिया जी के कहियो ना राय विचार देतै। ए सुन चाहे पहले बांधू। पहले बांधू। हां बांधू दुनू के। हां दुनू के। ए पकड़ दे एने घुमा एने घुमा। गलती नहीं केलियो जल्दी बर्बाद हमर गांव समाज के बर्बाद कर छै। की करे छै अहाँ सब? बेटी के कोई बियाह करतै बेटी के सोना गांव ए सब तऽ देखबे करै छियै। हम सब चोर हेतै तऽ हमरा ना बन्हैतै। बन्हैतै मुखिया जी एकरे सब चलते समाज गंदा हो रहल जान छै। हां एकरे सब चलते समाज गंदा हो रहल है। अहाँ सब पकड़बे नहीं केलियै ई शुद्ध सादा आदमी के अहाँ सब बांध के झूठे के। मुखिया जी अहाँ के शरण में हम सब आयल छी। मुखिया जी निचोड़ फैसला कहियो, नीचा पंच ऊपर परमेश्वर, बीच में अहाँ छियै मुखिया जी। ना दुनू के निकालल जेतै गांव से। गांव से नहीं मुखिया जी हमर बेगुनाह छी, हमरा सब के माफ कर दिया, हम सब गलती नहीं केली हम। गलती त उ दुनू केलकै हन। दुनू के खोलू पहिले। खोलू खोल दै छियै। खोलू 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 तब ओकर सजाय हेतै। अच्छा कोनो बात नहीं छै। एकर की दंड हेबाक चाही? 5 बेर उठ बैठ करबाक चाही। 5 बेर आ तकर बाद मारि पीट के भगवाक चाही। चलू ठीक है मुखिया जी के बात एकदम अटल रहते सर आंखों पर। हां चल दोनों आदमी 5 बेर उठ बैठ करू एक दूसरे के कान पकड़ के। ओना ने हां एकर कान पकड़ियो ओकर कान उठा बैठ करवा। चलू आब ने भेलै 1 2.5 2 सरिया के गिनू 2.5 2.5 5.5 हो गेलै। भगा जाएगा दोनों के। दोनों के भऽ गेलै मुखिया जी। पंचायती समाप्त। गांव में नहीं रह दे के। हां नहीं गांव में नहीं रह दे के। जाओ यहां से, यहां से गांव छोड़ के चल जाओ। मार पीट के मार के भगा दे दोनों के गांव से।